सबके बगिया पाकि गेलै। एकरा सुन के कहै छियै तऽ कोइ नहि सुनै छै। आटा पिसा के है। की भेलै? भरि गाँव के बगिया पाकि गेलै। ये माय, हम केना बनाऊ? बौआ देखै छियै नहीं छोड़ै, बौआ छोड़बे नहीं करी, कनिको देर छोड़ देली तऽ काने लगै। नहीं कैला कैला लाबऽ ने, हम खेलबै छी। ए माय, अहाँ बुते नहीं चुपत, जाइ छी घर में एकरा चुपाबे। तऽ जा, हम जाइ छी ओकरा। कैला बौआ कैला नहीं नहीं नहीं। केकर बगिया ने पाइ गेलै घर फूस में? एकरा सुन के हमरा नहीं, एकरा ई सब पूरा करत मन। हे कहाँ गेला कनिया? हे कनिया। हाँ माय। हम पूछे छियो, ई पूस में माघ में केकर बगिया नहीं पाकल छै? तू सब नहीं पका के देला हमरा खाय ला। ए बगिया खबै? हाँ। हम तो नहरे से बगिया खा के चल अलियै। अहाँके खायके मन हुआ तऽ बना के खा लू। बुझलही तोरा बहू के? कथी बुझलिए? बगिया पकाबऽ कहै छौ से नहीं पकबै छौ। गे तो तऽ एहन टाइम में हल्ला करै छै ने, कनिको आराम करैत रहै छी तखन ते हल्ला कऽ दै छै। ए तोहर बहुत आराम है, आराम कर छौ रे। एकरा के बगिया पकाबऽ कहै छौ तऽ तो सुता दे ना कोरा में ठोकुट सुतो सुतो निनिया कही गा ना। तू एते मुड़ी पर चढ़े ना छी, बहू के एक तक काम नहीं कर दै छी। बउआ हो जो सुता लगा, हम अपने जाइ छी पका के खाए। जो बना गा, चलू सुतू सुतू निनिया, बौआ के खेलो, बगिया खाइया। कैला नहीं बाबू नहीं नहीं, चुप चुप चुप। पापा आए तो, पापा आए तो घुमाबे लगा हमर बउआ के। नहीं कानू, कैला काने छी? हाँ पापा आए तो- चुप चुप बाबू चुप। आबिते होते नहीं कानू ना। बौआ कोने है? ए तभी से बड कोने है। लाव, हम घुमा दै छी। घुमा दियो ना। आ हमर बेटा कैला काने? ए, चुपा चुपा, चला घुमा देबा, चला चला घुमा चला। आ ले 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 ले। आई कैला आते कोने है? कैला काने आ हमर बेटा कैला काने? आ ले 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 ले, आ ले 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 ले, चल घुमा घुमा चल। ए ठंडा में हमरा कोन कोन काम धंधा करे के मन करते रहे, बड जाड़ लग गयो। ठंडा बढ़िए गेली तते जे केकरा काम करे के मन करते? अकेला काम करते? आराम से रहो, गरमाइल ठंडी ठंडी मार देत। वही से तो छी झाँप उप के सुतल। बुढ़िया के देखल नहीं जाइ छै। देखल की जे हम आयल छी ने तऽ केहुनाइतो ई मौगी के लगा दी काम में। हाँ, जब काम करे के मन नहीं तो बोल जोरे के ना देती काम करे। सुन ना। हम्म। एक तो एते दिन पर अपना सबके टाइम भेटल। हाँ। आ ओहू में जे है से अहाँ जे ई बगिया पकाबऽ। सोचू ना हाँ। बड़ पकाबऽ के मन हो, बड़ खाय के मन हो तऽ पका ले। तो अपने बना के खते ना। अपने बना के खते ना। सुनू ना। हाँ। आइ साँझ में दुनू प्राणी हाँ चलै छी मार्केट। मार्केट जबै होती तऽ? अरे तलब छूटल है। हाँ। अहाँके जे जे लेबे के मन हैत हाँ। से सबटा खरीद लेब। होती। हम्म? कते हमरा मानी छियै। अहाँ एते सुन्दर छी ने। आह, मगर हमरा बहुते अच्छा पति मिल गेली, से हम एते खुश नसीब छी। अरे हमहूँ खुश छी ने। आई गे माय, कथी करै छौ पुतहुआ? आरू ई जाबो हम चुताबो, हम साथ दऽ दै छी आ नहि तऽ असगरे चुल्ही फूकैत रहिए। अखन बड़ दुलारू बनेने छै। जे हम ओकरा कथी कहियै? ओकरा कहलियै पकावला तऽ ओ कहै छै हमरा बच्चा कने आब कंठगोला वाली सब, आ ओ कहलकै हम नैहरे में खैलियै, कंठ में घाव भेल। आब एको गोरा अथी नहि देखलियै। बहू के पछ लगलकै से हमर बहू नहि पकातौ। हमरा आराम करैत रहै छै तऽ तू हल्ला करै छै। ओकर घर वाला कहै छै हमर बेटा कहै छै। कह तऽ एना कहू, केकरो बेटा कहलकै या? आई गे, बेटे नहि तऽ पुतहु कतऽसँ? बेटे बिगाड़ने छौ पुतहुके, बुझले? बौआ बनेने है, ओकरा हम की कहियै? बाप रे, जे छै ने से घरे वाली छै, और कोइ छै? दू दुइये गोरा है, साई बौकी दुनू। अरे माय, बगिया बनि गेलै? नहि, बनते है। तोरा बाप के मूरी काम करे ला आलसी आ खाय में होशियार छी। ये my, हम तो सब किछु देती। हमरा बौआ है ना, कानैत रहै छै, की कहै छी, छोड़बे नहि करै छै, नहि तऽ हम कह नहि देती। बौआ नहि छलै तऽ नहि कह दैत छलियै, से कहू तऽ। गे हाँ गे चिकन मुँही, तोरा तऽ अपना से छुट्टिए नहि होइ छौ तऽ तू बच्चा के नाम लगबै छै, बच्चा के हम नहि खेलैती। ये my छोड़ू, अहाँके जे गाड़ी पड़े के पड़ू, हम तऽ खाइ लऽ जाइ छी, खा लेबै घरमे। गे देखी गे, गे कते झपट कल्ली मौगी है गे दैया गे। चमचिकनी हो बोल बचनी। गे बेटी हाँ ले ई दीदी ला पठा देबै, बुझले? हाँ। आ एते अपना सुन खा ले। बाप रे, बगिया पका लेली माई? नहीं पकते है कर फुट्टी सब अइला पका लेली माई, छुअत नहीं होई है से कह दै छियै। ए माई हम न खबै, यहाँ के बेटा के खिया दै छी, दूगो ल लै छी। गे देखी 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 चिकन मुही सुन के गे दैया गे दैया गे। गे तोर पुतौ चिकन मोहिया टा नै हो, मुंह पोछी हो, देखै छै मुंह पोछ पोछ बजैत रहै छै घर वाला लग। कोई कहते देखी पर तऽ चाल है। दूगो ऊ लगेलियै, दूगो ऊ लगेलियै, देखी आ पकावला कहलियै तऽ कोई नहीं पकलकै। हाली हाली बान्ह मोटा। बापे के राज है। हाली हाली मोटा बान्ह जो, हम पठा दै छियै। नहीं कहै छै जहिया से भौजाई आरो आबै छै तहिया से एक रति हमर बात करऽ दै छौ घरमे, देखै छी तेना हम दोसर घरके बेटी रह। तू झगड़ा तऽ करबे न करै छै, ले ने तू कोनो सब खैने जाइ छौ, तो केला नहि खैबे को, ले मोटा बान्ह। आब लऽ जा दही तऽ के लऽ जाइ हो, बड़ बुझै छै कहाँ ने, पकबै बेरमे हाथमे कोढ़ी फुटि गेल रहै। आह, बाप रे बाप कते सुअदगर ये बगिया। गे माय गे गजब है। गे हमरा तो मन करिया औरो लेके आबे के ये। बाप रे कते सुअदगर माय बनबे छै बगिया। सब दिन से माई एहने बनबे है। माय कते सुअदगर बगिया बनबै है, हम नहि जानै छलियै माय एते सुअदगर बगिया बनबै हे। सोचै छी जाइ छी किनका बगिया लऽ लै छियै आ नहिरा पठा देबै, माय बड्ड खुश होतै। हुनका बाते कहि देलकै तऽ की भऽ गेलै, बूढ़ सूढ़ है ओहने बोलैत रहै, थोड़ी ने हम छोट भऽ जेबै। जाइ छी लऽ लिअ। गे माय गे हम तो सोचै छी अपना नहिरो पठा देती भाई भौजाई लम अपना। पठाबै? हाँ। जाउ ने लऽ के पठा देबै। हम जाइ छी लाबे तऽ की भोरे निमन बगिया बनैले माय। जाउ। जदिया गे सौतिन के बेटी सब कथी करे छै, हट ना ना के ना। ई my हम अपना नहिरा माय भौजाई लोगन पे ठोबैया। ये my हमरो my कहल के आनि दिए ला जाइ छी। तोरा my के शौक में आगि उठा के दऽ दू आ तोरा भौजाई के कोरी फुटतौ, लकवा धरतौ, बीमारी धरतौ, हमर पकायल खैबे। आ ये my खाली हमरे कला गुरबै छी, एकरा कला ना गुरबै छी, ले लेबा ज्यादा ई आ एकरा गाल देब कि हमरा? नहीं ये my हम ज्यादा नहीं लेने छी, इहे लेने है। हां हां देखू त ई ले लेबा ज्यादा ना। आ ये मुंह पच्छी जाइत बजै छै, कन कोनो लाज है छ? ननद छी त ननद लेखन रहू, अहाँ के न लेली बुझली, my पकल की त my के लेली। तना माइये टा पकानो है। हैं मुंह चिकना हम नहीं बाजे, समझली? ते कभी से चिकना ही नहीं है मुंह। तोरा दोनों के आरती उतारतौ, अनकर पकाय खैबी त गाड़ी नहीं देतौ। हाथ में लूली नहीं धरतौ। ए मुंह से मार के रहो, हम त जाइ छी। हां ला हमरा से ज्यादा लेने छै, दुनू कोई बराबर नु तब जाय। ए हम न देबौ। अहाँ के my आ भौजाई बस चिकन जे नहीं देबै। ला चल दे। हे चिकन नहीं जाइत बात नहीं करू। तू ले लेले हमरा से ज्यादा। हां हम लेने थाली तोरा से ज्यादा। हां त के ले ले रहली गे? त गे मुँह चिकनी। गे मुँह चिकनी कोढ़िनी आ तू। गे तू हम छोड़ देबो गे। हां ये तू रे कमाई खा मार गे। हां कर तू रे कमाई खा छियो। मार का हम छोड़ देबो। मार का। ऐ ऐ ऐ ऐ ऐ छोड़ ऐ छोड़ के ऐ छोड़ के तो सब, छोड़ के नहीं तो सब मार करे छे, कथी के मार है? कथी के मार हो? बगिया हम पकड़ियो आ एगो कठौती वो कहै छौ हम भौजाई के देब, ई कहै छौ हम मतार के देब। अरे जिम्मेदारी है एकर सुन के। तो किनका दैये देती तो की भऽ गेलै? किनका दैये देती तऽ की होतौ? पका के दही ना तोरो आ ओकरो दही का तो हम नहीं देबै। देखी तऽ कनिका बगिया के लागी दुनू दी आदमी केना लड़ै छै माया नहि लगै छै तोरा माया नहि लगै छौ केहन कठोर भऽ गेलै गे गे केहन कठोर भऽ गेलै रे तो दही ने पका के हमर पकायल कैला देतो तो कथी कहलिया हमर बहू के जाइ छै हम ठोकि के सुताबे तो सुतोगा उ कहल के हम बच्चा के सुत रे तो हमरा सिखबै छै गे गे हमरा सरोजनी के पेट में बच्चा है बगिया खैते निमने निमने होइते आ से तो रोकि देली नहि केहन कसाइ छै केहन कसाइ छै आ हमरा मन भेल तऽ तू कहाँ पका के देले रे तू केहन कसैया छै बहू के पात ले ले पका के दही तो आइ हो भैया हाँ अपना घरे पका के खते तऽ नहि हेतै बच्चा है तऽ आ हम तनका दे देती तऽ कथी भेज जैतियै तऽ जो ने पका के दही गन आ यहाँ पकड़ी रहलियै ले लेली तऽ कथी भए गेलै तऽ चारि गो दाबी तोहू चारि गो दाबी जो चार गो से कथी होते मैं गावे में चलि जेतै आइ हो भैया एक गोरा के बच्चा है कि पूरा फैमिली के बच्चा है से सैटा बगिया ल जेते गे दुनू सास पुतोह के है अच्छा कथी बाजै छी पुतोह के बारे में बजै छियै सास के बारे में लाज नहीं बजै छियै हाँ रे ओकरा बकरी के ओकरा गाय के ओकरा भैंस के सब के बच्चा रहता तो तू पूरी पका के खीर का के दिए सधोर गे बाप के नाव पेट में बच्चा रहलै निरछा गेलै कला जे से बोल रहै छी कथी होइ छै कथी होतै मर्द कहूँ बच्चा भेलक ह ई तो हम यूट्यूब पर देखने रही हाँ हाँ भैया सहिए में होते तो सबके बगिया खतु तो बच्चे होतो ने ये चुप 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 तोरा भाई के बच्चा हो पेट में मर्द के बच्चा भेल छै कि दुनू भऽ गेलै हे माय दऽ दै छै छै गो खा लेतै ले ले चल चल दै छियो जो, जो, लागा जो। झोला लागा जो जा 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 तहूँ जा चलू ने